फकीर मोहम्मद। भैया हो। 500। भैया। हाँ, बजना एगो रे। सवाल पूछियो। कथी? हाथी के फ्रिज में केना डालबै? हाथी के फ्रिज में केना डालते? ओते गो हाथी के, ओते गो हाथी फ्रिज में केना डालते? ए, ऐंठ जेतै। फ्रिज बड़ी बड़का रहतै, ढोका खोलते, हाथी के अंदर। तब ऐंठी जेतै तब। एगो और पूछियो। अरे पूछ तू, कथी कहै छी हमरा, पूछ। गदहा के फ्रिज में केना डालबै? गदहा के केना डालते? हाथी ऐंठ गेलै तऽ गदहो ऐंठ जेतै। ढोका खोलबै आ ढुका देबै। गलत जवाब। अरे, गलत जवाब केना भऽ गेलै? पहिले हाथी के निकालबै, तब ने गदहा के डालबै। एगो और पूछियो। अरे, पूछ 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 पूछ। बंदर के बर्थडे पार्टी हेले, बुझलह? बंदरो के बर्थडे पार्टी छै? भेलै। तब तकाल मान ला न। ले, मान ले। हाँ तऽ। ठीक छै। सबटा जानवर जंगल के एलै, कोन एकटा जानवर नहि रहै से नहि एलै? कोन नहि गेल हेतै? सार बाघ के दुश्मनी रहै छै, बाघे नहि गेल हेतै, नहि तऽ सबके।